बमा वाली चाची। हाँ चुनाव बउआ, की बात है? कहलू कि हमर माय सामान दऽ गेल छलै तऽ केला छियौ, संतरा छौ। सामान हाँ धऽ के तऽ गेल यऽ। देखियौ, हमरा माय कहलकै कि जो चुंदली लऽ के झाँपि दियै बमा वाली के लाउ, घर में। अपने झाँप दै छियै। ए, हमरा कहलकै झाँपै लए। लाउ ना, हम झाँप दै छियै। अरे हम ही झाँपै ना। हमरा झाँपै दिया। सुनू ना। आय। हम अपने झाँप देबै, लाउ। नहीं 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 नहीं, अहाँ नहीं झाँपियो। अरे हमरा माय कहलकै जे बमा पुलवाली के नहीं कहियो झाँपै लए, उ अपने पाबनि के नहि छल ओकरा। अच्छा। नहि ठीक है। भूखै। जाओ, लेकिन प्रसादी के जुठा कुठा नहीं करबै। ये हम नहीं बुझै छियै छपता बात, हम हाँ। बुझै छियै बात कलैया। प्रसादी के नहीं जितैये, नहीं जितैये। या, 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 ऐ। सबसे पहिले छियै केला खेतै, जेबी जेबीमे लाइट के चला के चलि जाइ छियै। तब खेबै तऽ बौआ पुलवाली देख लेतै आ कहि देतै हमरा मायके। आब झाँपि देलियै, आब ककरो छप्पो नहि हेतै। होइए, हम अपना ओतऽ जाके खा लेबै। झाँप देलियै? हँ, झाँपि देलहुँ, देख लेबै अहाँ। हम झाँपि देलियै, हम जाइ छी। ठीक है, जाओ। ठीक है, हम जाइ छी। हमरा मायके नहि ई बात सब कहबै छै आयल छलै, बुझलियै? कहबै हमही झाँपि देलियै। अच्छा। हँ, ठीक है। ये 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 जाबे बाबू एते दूध लके आ माय एते दोकान से सामान लके, ताबे हम चुकी तल में बैठ के खा लै छियै। ओ बलिया लेते, मजा आबि जेतै। वाह, मजा आबि गेलै सब काका। दूगो केलो जे चला लेतियै आ मजा आबि जेतै। बाप रे बाप, केना मजा आबै छै खाइमे। कहिया वाली छियै? हाँ। दूध तो कोने छलै? हाँ, से तऽ कहने छलकै। रुकू, हम आनि के दै छी। हमर कनिया कै लीटर कोने छलै? ओ तऽ ई कहने छलियनि हन हमही कि जे 2 लीटर हम लए छै। अहाँके कनिया के नहि ने भेल छल दूध? ना ना। तऽ हम कहलियै 2 लीटर हमर लेल छलखिन तऽ 1 लीटर अहाँके हम दऽ दै छौ, आ लिअ। भऽ कहलहुँ गेलै तब ओ कि हाँ। एहि बेर तऽ हम दऽ देलहुँ हन, लेकिन अगला साल से जे छै माल जाल पोसू। की कहूँ, एगो पोसने छलहुँ पारा, तेहन हुरकार मारलक से के लागि गेल झाड़ा। गे दाइ, गे दाइ, पोसै छै आदमी गाय भैंस, आइ पारा पोसने छलै तऽ मारबे ने करतै कि छोड़तै? हमर कहलाम छै कि पारा तारा छोड़ू आ गाय पोसू। गाय से, गाय जे छै शुद्ध होइ छै आ सवेरे सवेरे गाय के जे दर्शन करबै तब तऽ भरि दिन जे छै एहन दिन जे छै। अच्छा, लबै गाय लबै, आब ओ गाय से लबै, बढ़िया जेतै गाय। ठीक छै, जाउ। जाइ छी। हाँ, आइ हम दूध रखने छलियै तब ने आइ खरना दिनमे ओकरा हम चला देलियै जे ओकर खरना भऽ जेतै। आइ जे हम नहि दितियै तहन की होइतै? तैं चलते कहै छै कि एकटा माल जाल पोसबक चाही। कहाँ गेलहुँ यौ? ई तऽ बिल्कुल हमरा माय का बागो दादा के। बुझो, हम खीर के मसल। अरे तू तऽ की करै छी? आ बड शुद्ध बुद्धा जी का बैसल छै, की बात? मैगी। हाँ। देखी के कौआ गे गाछ पर। साँझ पड़ल जाए, कहाँ कौआ दिखाई है कतौ? आर कहाँ कौआ? बे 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 बे। रे। बे। आब की हड़बड़ाय लगले तू? आय। केना हड़बड़ाय लगले? तोहर बाप कतऽ गेला? बाबू कहाँ एले एखन? नहि आयल किया ना। कह, हुनका से पीछे हम गेलियै खीर के मसाला लाबे से हम लऽ कऽ चलि एलियै। अब कहाँ लऽ कऽ एलखिन? कते आता छै, कतौ गेलै नहि। आय आय बाबू। लिअ। आइयो। चलि। बुझियौ, अहाँके बाद कहम गेली से हम दोकान से पहिले आबि गेलियै, अहाँ हरदम पछुआइले रहै ओ छियै। चलि गेल छलै कतौ घुमै लए, तऽ हम की ओ। करबै? रुकऽ पड़तै ने। ओ दूध देलकै तब ने आब जाके खरना के खीर बनतै, आ नहि जे देतै तऽ केना के हम खरना तब तऽ करतियै? नहिये बनती की। सएह तऽ। अच्छा, हम खीर चढ़ाबै छी किया। चढ़ाउ। जाउ, बुझो, आइ जाउ, जाउ अहाँ आम के पल्लू तोड़ने लेने आउ। सब काम हम ही करिए, अहाँ नहि आनि सकै छलियै खेत मे। अच्छा, अहाँ बैठ कऽ तऽ खीर बनाउ, हम आम के पल्लू तोड़ने अबै छी, होतै? हर काम हमरे सबके बढ़ाबै, एक मिनट नहीं है। ठाढ़ रह दैया। पाबनि तिहार के अंगना है, केकरा घर में काम नहीं है के काम नहीं कऽ देबै? आँय, बात करै छी, जाउ ने। एते काम तऽ बेटा अपनो कऽ लेतै कनि टहलो के। हम अपने कतऽ कतऽ करियौ तऽ ऊपर से सहल छियै, कैला हमरा ते माथा भुकाबै छियै? जाउ, तोड़ नहीं आउ आम के पल्लू। अरे चल, चल, सुन। तो चल। हँ, लऽ कऽ जाउ ओकरो। कतऽ? चल तू। न तंग नहि रहत, पल्लू बच्चा तोड़ै हमरा ले खा जायत। आम के पल्लू। आम के पल्लू? हाँ। जो बाप के साथ रहिए। हमरा लऽ जाना अंगना में। तू अंगना में की रहबै, चल ने तू कनी चढ़ के तू तोड़ लिहे। ठीक जो है, चल। न रे, जो आइला कतौ नहि मान तऽ अंगने घर में घुरिया है, अंगने घर में बुझत। हम सब कतऽ कतऽ से घुमि घुमि के एलियै, अंगने घर में घुरिया है के किया? आँय, कह खीर हमरा से बनाबै के। के दाइ, के दाइ, ई सेव के छिलका अतऽ के दाइ, के दाइ, कहीं छौड़ा तऽ कुछ केलकै हँ नहि? आँय, लेकिन सबटा प्रसाद जे छलै हन हम धोइले बमा वाली के ओतऽ, तऽ छौड़ा केना लेतै? जे भी फल फूल छलै, जे भी कुछ बनौने छलै, सबटा तऽ हम ओकरा ओतऽ दऽ एलियै। एक बेर जाइ छी बमा वाली से पूछि कऽ अबै छी कि हमर बेटा आयल छलै कि नहि आयल छलै। कह तऽ हमेशा ई छौड़ा हमरा माथामे टेंशन दैत रहै। बमा, बमा वाली। की भेल चोरा पट्टी वाली, की बात छियै? कहलहुँ की, हमर बौआ अहाँके अंगना आयल छल? हाँ, आयल छल का चूना लाल, लेकिन बहुत देर पहले आयल छल का, चुनरी लेके आयल छल का। कहलक कि से हम जाइ छी प्रसाद सबके झाँपे ला। हाँ। से कहलक। के दैया, के दैया, प्रसाद सबके झाँपे ला? हाँ, अपने से चुनरी से झाँप पोत के गेलक। अपने से चुनरी झाँप के गेलै? हम केतनो कहलियै कि बुआ ये लाउ चुनरी हम झाँप दै छियै, नहि हम अपने झाँपब, हमर माय के दाइ नहि के कहबै। दाइ, लेकिन बुझियौ ओकरे दुआरे सारा प्रसाद हम छठ मैया के ला के अहाँके घर में देली कि हमरा घर में रहत ऐंठ कुट नहीं कर दे, आ से छोरा झाँपे के बहाने अहाँ घर में आयल छल प्रसाद लग में। हाँ, हमरा हियाँ आयल छलक। गे दाइ, गे दाइ, गे दाइ, गे दाइ, हमरा डर लगे है। आब हम की करू ये? आँय? हमरा घर में सेब के छिलका छले हम चौकी तर में। गे दाइ, गे दाइ, अहाँके घर में सेब के छिलका? हाँ, कहू छोरा खा तो नहीं लेलकै मसाला का। हमरा लागि रहल है उहे के बहाने गेल छल। अहाँ ओकरा जाय किया देलियै? अहाँके मना केली हन ना? किया जिद कऽ के चलि ओकरे गेलक? दुआरे अहाँके घर में सामान हम रखली सबटा। आँय, हम केतनो मना कैली तऽ नहि के नहि रुकलक आ चलि गेलक उड़ाइले। हमरा की कहै छी? हे भगवान, अब की होते, की होते? अगर रेट होते कर देना तो की होते आब? के दिया के सब छोड़ू, पहले हमरा ओइ छोरा से पूछ दिया कि ऊ प्रसाद में का सब निकल के खेल के कि कौन सब खेल के वो। हाँ, पहले पूछ पूछ दिया। ली, पूछ लू अच्छा, पहले। ठीक छै, आबै छी बहिनी। ठीक, आबै छी, देखै छी छोरा के पूछ के हम। जा बुझाओ। हमरा भेज देलकै वह पल्लो ले, अगना में छै, आ कतौ चलि गेलै से नहि कही, देखबे नहि करै छै अगना मे। कहाँ कतौ गेलो या फिर छलो, कहाँ कतौ गेलो? आँय, अहाँके हम खोजि रहल छी 10 मिनट से ऊपर से खोजि रहल। खोजब कपार, हमरा तऽ टेंशन भऽ रहल है आब। कथी के टेंशन भऽ गेल छै? टेंशन ई भऽ रहल है। हाँ। बताइए, छठ मैया के प्रसाद जन रखले छलियै हन, ओहिमे से छोरा सेब निकाल के खा लेलकै। अरे तोरी के, हैया सब पैसा खराब कऽ देलकै, सब खराब कऽ यहाँ देलकै। चौकी तर में घुस के जे सेब खेलकै, सेब के छिलका आ तो केना खेलकै? रखने छलियै आबै के दोसर अंगना में तऽ केना? सही कहै छी बम्मा वाली, होता हम राखल छलियै सबटा प्रसाद के, आ से छोरा खाना चुनरी लऽ के झाँपे के बहाने गेलै, ओहिमे से सेब नुका के लऽ के आबि के खा लेलकै यौ। अहाँ भेजने छलियै झाँपै ले? नहीं। है? हम नहीं छलियै भेजने, लेकिन एगो बात, बौआ कहाँ है? से हम जान कब हर गेलै से। आइयो, हमरो छोड़ के चलि गेलै कब? अहीं के साथे गेल गा, अहाँके पता नहीं की कतऽ है। हम तऽ आब तोड़ऽ लगलियै ताबे उ छलै नीचे मे, ताबे कब कहीं हर गेलै कोने से। ध्यान दे, कहीं कोने ध्यान दे कि हम छी अहाँ? आँय, हम कते ध्यान दियै? कतऽ छोड़ देलियै ओकरा? कब हर गेलै हमरा तऽ से? चिंता एहि बात के लऽ कर भऽ रहल है कि उ छठी मैया के प्रसाद निकल के खा लेलकै। पता नहीं की होते नहीं होते से नहीं जाए। रहू वहाँ, रहू घर में, आबै छी करी हम खोजने, छोरा कतऽ है नहीं के आबै छी हम खोजने, रहू वहाँ ते। आ, हम कतऽ रहबै? हरदम रहबै हमरे आंगने में मिलतै कि हमरो जाय पड़तै ककरो खोजै ले?